स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ आइ छियै द्वादशा। तऽ ई देख रहल छियै हमर सबके अपने पोखरि छियै। तऽ ढङ्गसँ बैक कैमरा कऽ कऽ देखबै छी। तऽ हमरा सब घाटपर अपने पोखरि ले, ई सब बगलेमे घर छै हमर सबके, देखायब अहाँ सबके। तऽ द्वादशा छियै तऽ चलू घाटपर चलै छी, पोखरि महारपर, आओर जे भऽ रहल छै से अहाँ सबके देखा रहल छी। ई पोखरि छियै हमर सबके आओर इएह सब घर सब छै हमर सबके। तऽ घरे लग अपन पोखरि छै, तऽ अपने पोखरि छै तऽ एतै जे छै से भऽ रहल छै। आ ई छोटका महादेवके मनपूरन बाबाके मन्दिर छियनि हमर सबके। आ कलमो सब हमर सबके देखै छियै नजदीके छै, तऽ दूरमे नहि छै, सब घरे लग छै। ई पोखरि छियै। ई घाट पर आबि गेलहुँ हम आब। हमरा सब अखन पहुँच गेल छियै घाट पर, जेनाकि देख रहल छियै। और यहाँ पर ग्रामीण सब बैसल छथिन, प्लस पूजा सबके बिल्कुल तैयारी शुरू भऽ गेल छै। तऽ आब किछु देर में पूजा शुरू भऽ जेतै। सबटा सामान सब सरिया लेलखिन हँ जे पंडीजी सब छथिन। आब भऽ गेलियै पूजा शुरू और बहुत हद तक पूजा भइए भओ गेलै हँ, लेकिन आइ द्वादशा छियै तऽ टाइम कनि बेसी लगतै। ई हमर छोटका मामीके पिताजी छथिन, नाना लगथिन हमर। तऽ बाबा सेहो आयल छथिन आइ। आओर ई एकटा आओर पंडीजी छथिन, बाँकी नाना बाबा सब सब बैसल छथिन, भाईजी सब छथिन सब। आओर एकटा बाबा बैसल छथिन सुपारी लऽ कऽ, ओ सुपारी बँटथिन। तऽ पहिले एहिसँ 2012-13 मे हम गेल छलियै हँ एतऽसँ अपन मामा गामसँ। तऽ ओहि समय तक कोनो सुपारी बँटैके कोनो प्रथा नहि छलै हँ एहि गाममे, लेकिन बादमे सुनै छियै जे आब एतौ सुपारी बाँटल जाइ छै। तऽ बादमे शायद शुरू भेलै। हमरा समयमे जहन हम रहै छलियै ताहि टाइमपर नहि बँटाइ छलै सुपारी। हमर सबके हमर जे प्रॉपर गाम छै ओतऽ बँटाइ छलै, लेकिन एहि सबमे नहि बँटाइ छलै एहि गाममे। लेकिन आब इहो गाम सबमे सुपारी बँटनाइ शुरू भऽ गेलै हँ। देख रहल छियै अन्दरमे अहाँके आइ माछ अनने छलियै किछु देर पहिले, कोनो दिन अबै छै। तऽ माछ प्लस तरुआ सबसे अहाँके तरा रहल छै, कोबी सब सब्जी सब से सब बनतै। एकटा पंडीजी बना रहल छथिन, एतऽ माछ तरा रहल यऽ। माछ अखने कनी देर पहिले हम अनने छलहुँ हँ। आओर नहि, आइ नहि अनने छलहुँ हम, ई अनने छलहुँ एकादशा दिन माछ अनने छलहुँ। द्वादशा दिन अपन जे पोखरि देखलियै अहाँ, वएह पोखरिमे सँ अपने बंशीसँ, हमर छोट भैयारी छै, ओ बंशीसँ मारने छलै। आओर ई हमर बाबा छथिन, ओ सुपारी बँटैके जिम्मेदारी लेने छथिन। तऽ जे जे अबै छथिन हुनका सुपारी दै छथिन। तऽ बाबा सुपारी दऽ रहल छथिन। तऽ आइ ओना समयपर पूजा शुरू भऽ गेलै हँ, तऽ लगैए जल्दी भऽ जेतै, लेकिन द्वादशामे बेसी टाइम लगै छै। लेकिन भऽ जेतै जल्दी, टाइमपर भऽ जेतै साँझ होइसँ पहिलैए, किएकि पूजा बहुत समयपर शुरू भेलै हँ। तखन घाट पर पूजा पाठ भऽ रहल छै। आओर आइ द्वादशा छै, तऽ द्वादशामे अहाँके टाइम कनि बेसी लगै छै। एकादशामे कम लगै छै, लेकिन द्वादशामे बेसी टाइम लगै छै। तऽ रसगुल्ला लालमोहन बनि कऽ बिल्कुल तैयार छै। तऽ चलू इएह रूममे छै, हम देखा रहल छी अहाँ सबके। अहाँके लालमोहन बनल छै, तऽ देख रहल छी लालमोहन छै एते। आओर एहि साइडमे रसगुल्ला राखल छै। आओर रसगुल्ला ई देख लियौ, इहो सबमे पूरा रसगुल्ले रसगुल्ला छियै। तऽ अपना मिथिलाके रसगुल्ला बहुत स्पंजी रसगुल्ला, मस्त रसगुल्ला बनै छै। तऽ देखियौ अहाँ सबके कनि नजदीकसँ देखबै छी, तऽ बहुत बढ़िआँ रसगुल्ला बनल छै। आओर ई पूरा ई तरोमे रसगुल्ला सब भरल छै, देख रहल छियै। ओहो बेडके नीचाँमे सेहो भरल छै। तऽ आइ द्वादशा छै, तऽ द्वादशाके भोजके लेल आ सङ्गे काल्हि जवार हेतै, तऽ आइयो किछु बनतै। तऽ काल्हि जवार भोज छियै, तऽ ओहोके लेल रसगुल्ला आइयो बनतै किछो। फिलहाल एते रास बनि कऽ तैयार छै। तऽ आइ द्वादशाके भोज छियै, तऽ आइ गामेके लोकसभ खेथिन, आ काल्हि खना जवारमे जे दोसर दोसर गामके नोत देल गेल छै ओ सब एथिन, हुनका सबके खुआएल जेतै। तऽ देखियौ कतेक मस्त बनल छै गुलाब जामुनो, मने लालमोहनो, आओर सङ्गे सङ्गे अहाँके रसगुल्लो। बहुत ही स्पंजी छै, बहुत ही मस्त रसगुल्ला बनल छै। आब पूजामे बेसी समय नहि लगतै, आधा घण्टामे भऽ जेतै। तऽ ई पञ्चदान श्राद्ध भेलै हँ, तऽ बहुत कम आब जे छै से बहुत लगभगमे हद तक भऽ गेलै हँ। तऽ आब आधा घण्टाके अन्दरमे पूरा कम्प्लीट भऽ जेतै। ई एतऽ ई घाट परक जे भी छै, फेर अङ्गनामे हेतै। तऽ आब जहाँ कि देख रहल छै यहाँ कि लगभगमे ई अन्तिमे चरणमे छै पूजा, फेर अङ्गनामे हेतै आओर फेर बाबाजी सब एतऽ तऽ पहिले उतरी सब टुटतै। तऽ बस आब होइएवला छै। जेनाकि देख रहल छियै कि आब आइ द्वादशा छियै तऽ पूजा पाठ एतुका भऽ गेलै हँ तऽ उतरी टूटि रहल छै फेर नहा सोना लेतै फेर अङ्गना जेतै अङ्गनामे पूजा हेतै आओर ओहिके बाद जे बाबाजी सब जे भगवती छथिन हुनका सबके पूजा पाठ हेतै सबके प्रणाम पाती प्रणाम कयल जेतै। तऽ एखन महापात्र जे पंडीजी छथिन ओ उतरी तोड़ि रहल छथिन आओर एतऽ ई सुरेश छथि जे नौआ छथि इहो ठाढ़ छथि एतऽ तऽ करता सौरभ आओर विक्रम एखन पाचकमे तऽ उतरी टूटि गेलनि हिनकर। लीजिए फूल अक्षत लीजिए सर, दोनों का आशीर्वाद वहाँ फूल है, यहाँ फूल है। दीजिए मन से दुनू भाइ अपन कमैत रहो। हाँ, जाइए, बढ़िए। रह दी हिनका, रह दी। हाँ, चलू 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 सौरभ जी, बढ़िए। उठा के थाली उतारी सब देख देख जे सब साफ करू तऽ। हाँ, लै छी ने। हाँ। इम्हर यऽ, चलू चलू। भोजन मंगवाओ कहल के तऽ बौआ भए गेल। हाँ या। आब एकेटा गप के 10 बेर। कतऽ जाइ छियै उम्हर? अच्छा, धोती लऽ। गंगामे प्रवाह करै छै। हँ, गोर लागि लियौ, एक डूब लऽ लियौ तू आ तब कल पर ला ले भैया। हाँ, ठीक है, बस हो गया, आप नहीं नहाना। हो गया हैं? हो गया। कहि देलियै अहाँ? एकदम कहि देलियै। गंगामे नहा लेलकै तऽ आब एहिसँ बेसी की हेतै? पड़ै आब कल पर की हेतै? सएह ने। कल पर अपन धोती खींच कऽ लऽ लेतै गर्दन। चलू। कल ठीक पर पहिनतै। आब पात्र सबके खाना भऽ गेलनि हँ शुरू, तऽ घाटे पर एतै हिनका सबके खाना खुआएल जाइ छै। आओर जे भी बनल छै, आइ जे बनल छै, पूरी छै, सब्जी छै, आओर अहाँके पनीरके सब्जी छै, आलू गोभीके सब्जी छै, मटर पनीर बनल छै, आओर धातरीमके चटनी तिलके सेहो बनल छै, आओर ओहिके बाद रसगुल्ला लालमोहन सब छै, दही सब छै। तऽ आइ ओतबी सामान एतऽ हुनका सबके देल जेतै जे सामान ई सब खा लेथिन, किएकि एतऽसँ वापस नहि जाइ छै। आओर जे भी सामान बचि जेतै घाटपर, ओ सामान हिनका सबके दऽ देल जेतै, ई सब अपना घरपर लऽ कऽ जेथिन। हमसब अपना घरपर लऽ कऽ नहि जा सकै छियै। एतऽ जे भी खाना एतै ओ हिनका सबके खुआएल जेतै, अगर बचि जेतै हिनके सबके दऽ देल जेतै, पन्नीमे या कोनो थैलामे दऽ देबनि तऽ ई सब लऽ कऽ चलि जेथिन। हमसब अपना घरपर नहि लऽ जा सकै छियै। इएह विधि छै, इएह नियम छै। तऽ चलू, हिनका सबके कनी देरमे खाना भऽ जेतै, किएकि ई सब खाना खेथिन तखने हमसब जे ब्राह्मण सबके नोत देने छियनि, गाममे जे नोत छै, हुनका सबके बिझो करेबनि, ओ सब खेथिन। हिनका सबसँ पहिले नहि खा सकैए, पहिले हिनके सबके खुआएल जेतै, हिनका सबके खेलाके बादे खेथिन। तऽ चलू, आब लगभगमे किछे देरमे ई सब खाना, किएकि रसगुल्ला छै, ओहिके बाद दही, रसगुल्ला लालमोहन चलि गेल छै, तऽ आब कनी कालमे दही चलतै, तऽ आब बेसी समय नहि लगतनि हिनको सबके खाइमे। आब देख रहल छियै प्रणाम भऽ रहल छै, पंडीजी सबके प्रणाम कऽ रहल छथिन। फेर आब एतऽसँ अङ्गना जेबै आओर अङ्गनामे पूजा पाठ हेतै, जे भी विधि सब हेतै ओ सबटा पूजा पाठ अङ्गनामे हेतै। ई हमर पप्पा छथिन। पप्पाके एकटा चश्माके खोल भेट गेलनि, हमरा पूछै छथिन जे ककर छियै, तिनका दऽ देबै। ई अङ्गनामे हम नहि छलहुँ हँ, तऽ अङ्गनामे जे पूजा पाठ छलै ओ भऽ गेलै हँ। तऽ फिलहाल भेलाके बाद सबके प्रणाम करैके रीति रिवाज छै, तऽ दुनू आदमी कर्ता आओर पाचक दुनू सबके प्रणाम कऽ रहल छथिन। तऽ एखन अङ्गनामे छै, बगलमे आओर लोकसब जेंट्स सब बैसल छथिन, तऽ हुनको सबके प्रणाम कयल जेतै। तऽ सबगोटे आशीर्वाद रूपी किछु ने किछु पैसा सब दै छथिन। नियम छै ई, रूल छै, रिचुअल छै अपना एहिठामके। तऽ सबके प्रणाम कऽ रहल छथिन। ओहिसँ पहिले बाबाजी घर जे कुल देवता छथिन ओ बाबाजी छथिन, तऽ हुनकर पूजा भऽ गेलै। हमर मौसी छी। आओर देख रहल छी सब धीरे धीरे जाइए रहल छै। आब बाहरमे जे लोकसब बैसल छथिन हुनका सबके प्रणाम कऽ रहल छथिन। तऽ द्वादशाके जे भी घाट पर आओर अङ्गनामे विध सब छलै ओ सब किछु भऽ गेलै, उतरी टूटि गेलै। तऽ चलू आब हमरा सब द्वादशाके भोजके तैयारी कऽ रहल छियै। तऽ अहाँ सबके अगर ब्लॉग नीक लागल हुए तऽ चैनलके सब्सक्राइब करू, वीडियोके ज़्यादा ज़्यादा लाइक आओर शेयर करू। तऽ मिलब आब अगिला ब्लॉगमे।